रुपैआ दाम छै, मालदह आम छै, 20 रुपैआ दाम छै। आउ ने ये बहिन सब, चिनिया से मीठ आम छै, एक बार खायब फेर दोबारा आयब। जल्दी जल्दी आउ, बुझलियै? जल्दी आउ जल्दी। ए मलकाइन सब लिया। आम खैबै तऽ मोटेबै, चिन्नी के गुद्दा मीठ। बढ़त, खून बढ़त। ए दाइ दीदी सब आम लेबै ये, ए, चिनिया आम से मीठ लगिया। छै ये। कथी वाली छियै ये? आम छै। आम छै। मालदह आम छै, चिनियो से आम मीठ बेचै छै। छियै? हाँ। ये ये ये, आउ आउ, एने आउ, एने आउ, एने आउ। गेदाइ गेदाइ, आउ आउ। रखबा रखबा रखबा, एकरा नीचा रखबा। लिअ लिअ। गदाय गदाय, भारी बड़ लगै छलक हँ। गेदाइ गेदाइ, आब बादमे जेबै अपना ससुरके बोलबै लए, पहिले आमे जे छै से खरीद लै छी। हाँ। कहलहुँ की? की बाजू ने। कोन आम छै ये? मालदह छै। मालदह छियै मालदह, एक बार खायब आ दोबारा फेर कहब हमरा लेके आयब आम। ओ चिनियो से मीठ छै। लेकिन केना दै छियै आम? 20 रुपया किलो। 20 रुपये? हाँ। अच्छा कोई बात नहीं, लेकिन पैसा तऽ एको नहि छै, लेकिन हमरा तऽ आम खायके एकदम लगैए अथी, लेकिन कोनो ने कोनो जोगाड़ तऽ हमरा करैए पड़तै। ये बहिन कथी सोचै छियै? नहि, वएह कहै छै जे देखो कते सुन्दर आम छै। आइये तऽ अहाँ तऽ अयबे करै छियै आम बेचै लए, लेकिन संगे संगे अहाँ अपना बेटोके लऽ कऽ आबै छियै। है, हमर घर वाला छथिन, बुझलियै? ओ नहि यौ? हाँ। हाँ। अपना हमर हमरा घर नीक छै वाला ने, बड्ड एकरा नीक। सबके देह जरै छै। हमरा बड्ड मानै छथिन हमर घर वाला, नहि यौ? मानै नहि छै खूब। आइये हाँ। तऽ ई पानि आर लऽ कऽ जे छै से आबैया ये, आ ई झोरा कथी प्यास लागि जाइ छै तऽ पानि पियै लए लऽ लै छियै। प्यास लगे है ना, ताहि दुआरे पानी लाबै छै, नहि यौ? हाँ। हाँ। हमरा बड्ड मानै छथिन हमर घर वाला, बुझलियै? देखियौ, लेकिन लेकिन जे कहियौ, लेकिन अहाँके घरवाला जे छै से बड़ नीक यऽ। हाँ, हमर घर वाला बड्ड हमरा मानै छथिन। हाँ, कहलहुँ की जे कुछ कम करियौ ने दाम। दाम की कम करबै? 20 रुपए तऽ किलो है, तऽ की दाम कम करबै? 15 रुपए लगाइयो ने। नहि नहि, 15 रुपए नहि यार, हमर दाम फिक्स छै 20 की रुपए। कहलियै यौ? कहै छथिन 15 रुपए। नहि, 20 रुपए से कम नहि देबै, आम बढ़िया छै। अच्छा, कहलहुँ की 20 रुपए? हाँ। सुनू ना, हमर घर वाला की कहै छथिन, 20 रुपए। आ ई छोटका आम? ओ तऽ बिज्जू है। ई केना बिज्जू आम देलियै? छै। ई ओ केना? दऽ दे, 15 रुपए दऽ देबै। 15 रुपए किलो दे देबै? हाँ, छोटकी वाला। ई देबै तऽ अहाँ 10 रुपए देबै तऽ दियौ। की करबै, 10 रुपए कहै छथिन। नहि, 10 रुपए नहि देबै, एते घूमै छै से कथी लए? दूर जाउ, अखन हमरा नहि आम, हम जाइ छी अखन दोसर कामेसँ, जाउ अखन। ए बैसा लेलहुँ आब आ तब नहि ई लै कोन छी। तरीका भेलै ये? हैं? बैठा नहि, के आ हमरा कहै छथिन कि नहि जाउ। आम लै के नहि छलै तबे हमरा कथी लए बैसा लेलक भोरे भोर आ जतरा खराब कऽ देलक हन। लै के नहि छलै ओकाय तबे के नहि बैसै छै हमरा। ठीके कहै छियै यौ, नहि लेबे के छलै तऽ कथी लए हमरा बैसल के अंगना में धूपा में? दाइ दाइ, ई मर्दबा मौगी तऽ नौटंगी करै छै हमरा तऽ अंगना में। नौटंकी नहि करऽ। है, अहाँ जे कहै छियै 20 रुपए से अखन 20 रुपए कतऽ छै? अखन तऽ ढेर देखै छियै आम सब रस्ते पेरे बिक रहल छै, 5 रुपए, 7 रुपए, 10 रुपए बहुते भऽ गेलै। हाँ। सुनू ने, जत्ता सस्ता सस्ता दे ओते ले ओते लेब। नहि करू गप। तऽ कथी लए हमरा बैसैलो अंगना में? सुनू ने, तऽ जाउ ने, हम कहाँ कहै छी जे अहाँ से हमरा आम ये, लइए के उठाउ, यऽ, ये, उठाउ। अहाँ हमरा देबे टा करू। उठाउ, एने तऽ हमरा आम नहि बिकतै, कहूँ भी आम बेच लेब। गीताय गीताय, आम के छिट्टा हौला लगै है यौ। आम निकलल छै एने से। हाँ, कुछ आम निकलल है, हमरा जान बुझ पड़े कि हाँ। ई मौगी तने चोरा लेलक आम। इएह मौगिया के काम हेतै, कतौ तऽ गेल नहि छलियै अपना सब। ठीके कहलियै। सबसे पहिले तऽ इएह अंगना आयल छलियै। इएह अंगना एलियै हँ, कतौ तऽ गेलियै ने अपना ओकरा सब। हम हाक दै छियै। दियौ हाक। ये अमरिया गे दाइ गे दाइ, आँय, ई मर्दबा मौगी छेबे करे आ कोन नौटंकी कयने छै? हाय, कथी नौटंकी कयने हाय, छी? कथी नौटंकी कयले है? हमर आम एमे से निकलल है। एहिमे से हमर आम निकलल छै। गे दाइ गे दाइ, आँय, ई मर्दबा मौगी तऽ नौटंकी करि रहल छै, हम की चोरनी चटनी? आँय, लबर लबर नहि ज्यादा करू, चुपचाप नाम लिया चलि जाउ। कथी नाम लबर ये? आम निकलल छै तऽ भाइ अहीं आग दामे आयल छलियै प्रथम बेर। गे माय गे माय। अहिया बजे केनाहु कऽ चलि जेतै रहए तऽ हम सोचलियै कि जे चलि जेतै तऽ आम भात खायब, आ से मौगी मर्दबा तऽ हमरा लगै छै कि आब हमरा की हेतै की नहि। ये सुनू, हमर ससुर आयत तऽ सबटा आम जे छै सब मंगनी मे छीन छै, एकोटा ए ने आइ टोला मोहल्ला में ये, बेचे अहाँ वाली आबै शांत छै से बैठू। सुनू पहिले, हाँ। टोला मोहल्ला में कोई बेचे वाली आबै छै ने तऽ हमर ससुर बड खराब छै, ए। सबटा के छीन न छोड़ि कऽ सबटा के अथी लऽ लै छै, ओनाही भगा दै ये छै। अपन ओकरो पूंजी सबके- फंसा के कोई काम जे करबै तऽ अपन चीज के हमरा जानकारी नहि रहतै? अहाँ चुपचाप से बैसू, अभी हम पूरा घर चेकिंग करै छी। है, केहन कहाँ प्यार सैलून हमरा घर अहाँ किया जानिए? बाप कथी रे छै? बा, केहन केहन पैर से लिए अहाँ देखलियै रे जे तऽ हम बैठले रहियै, हम कखन अहाँके आम लेलहुँ? आँय, हम कतऽ देखै लए जाइ छी एकरा। ई तुरी के कतौ नहि देख रहल छी, कतऽ चोरा के लाइक। गन्या के हाय मर्दबा मौगी सब जे छै से हमरा घर हमरा ओ हमरा एहि घर में देखै छी एकरा। भाग धछिए मौगी की हम के छियै आँय? की छियै? धछिए एकरा ओ किछु उठौ लए ने। ने आ बिछौना हमरा के घर आ बिछौना के ये डरबे तो हाय, और अहाँ के के पूछै? बाजार खसुआ हाय। टाटुआ सब आँय? हम अपन चेक के देखो। हाय, कथी चुप जाइए? चुपचाप कहै छौ चलि नहीं जाउ। जेबै चुपचाप। राहुल जाती हमरा चेक कर। कथी तू माचा कम कर हटाओ ना पहले हटू रे। हम कहै छौ रे तऽ बज्जर खसा देबो रे डरबे अहे के काम ये चोर के है रे हमरा चेक कर दे ने। तोरा देख आम ले आ टटीबा मुरी माछ ई सब के है ये? हम आम बेचे वाली छियै, बुझलखिन? आम बेचे हमरा वाली। कहलकै कि से हम आम लेब। अरे तऽ ई आम लेतै तऽ ई आम दऽ दियौ ने, तऽ की भऽ गेलै? कते लेबै से? बाबूजी, आम जे छै ने से बड़ महगा कहै छै, तऽ ताहि दुआरे हम नहि लेलियै। हम देख कऽ छोड़ि देलियै। हम कहलियै हिनका बिना पूछल हम केना आम लियै? अरे से तऽ बढ़िआँ केलहुँ हमरा। ई गार्जियन छथिन तऽ हम हँ केना लेबै? एकदम नहि लेतै तऽ जा ने तू सब। जा नहि हमर केना आम जाइए? कोन हमर ये आम कम यऽ। कम यऽ? हाँ। है कम यऽ तऽ कतौ और बेचने हेबै कि कतौ एतऽ नहि आबि कऽ गेलियै हम, एक घर में एलियै आम बेचै लए। अरे इएह घर में एलियै तऽ एतै अहाँके कम भऽ गेल। हाँ, सबसे पहिले आम हम एतै एलियै बेचै लए। हाय, हाँ, कतौ नहि गेलियै हमसब। ई तखे से तऽ अहाँके कहै के मतलब हमर पुतोह चोरनी? हाँ, चोरा लेलक। चोरनी। अभिये पता चलि जेतै, रुक। अरे कथी रुकतै? हाय, कथी नहि रुकत यौ? देखथिन देखथिन। अरे अरे चोरी के आम तऽ एतऽ चोरा के रखने छलै मुखिया। बाप रे बाप, आब की करबै से नहि जानि। हमर बाबूजी सेहो देख लेलखिन। कोन उपाय करियै? कते बड़का लूही पुतोह हमर है। आँय, ई आम बाली आयल हन, आम ओकर चोरा लेलकै आ देख कतऽ बिछौना के तरमे राखि देलकै। आँय, देखलखिन की कहलखिन कि आम जे लेबै से ले लू। ई तऽ चोरनिया पहिले ही से छलक निर्झमिया। आँय, हम सब भरि दिन भोरे से एक भोर से निकलै छी घर से बाल बच्चा के खातिर कि चलू दू पैसा कमाए। आँय, आ देखो तऽ आम चोरा के केना राखि लेलक अहाँके पुतहु। आम वाली अहाँके पुतोह बहुत चोर ये, आनि के दै नहि छै कीन के यौ। घिना देलक, घिना देलक। सरकार, सरकार जे भी गलती केलकै माफ कऽ दियौ अहाँके हम। माफ कऽ दियौ? अखन तऽ दंड लऽ लेब अहाँ से। आहा, दंड कथी लए? गरीब के अथी कर रहल छै, चोरा चोरा के अथी बनबै छी अहाँ यौ। अरे की कहै छी आब ओहने बाबूजी एक नंबर के यहाँ अथी भऽ हम गेल। नहि चोरेलियै, ओकरे लूही मर्दावा बनै जे छै, लूही। ओकरे मर्दावा राखि देलकै रह। भाई झूठ बाजै भैया छै। गे, कते झूठ मर्दावा बाजै राखि देलकै। हमर ई चोरी के मर्दावा धंधा कहिया से सीख घर बने गेलहुँ का रखा? आँय? आँय? चोरी के धंधा कहिया से सीख गेलहुँ? हमरा दुना पूरा प्राणी के बात में लगा देलक आ चोरनिया आम इज्जत चोरा के प्रतिष्ठा रख बड़ा पर है ना। बेइज्जती सुनै छी ना हम, आइ तक ककरो मुंह से नहीं आवाज सुनलो। बाबूजी माँ बेइज्जती कर बात ई आ से छलै। बेइज्जती कर रहल है आम बनी। बेइज्जती के अहाँके तऽ बनेबै ओ के ठोटिया एना पुतोह क्या। ना, छोड़ दियौ। जा, जा। बाबूजी छोड़ दियौ। बात ई छलै कि आम ला ई उठा। आम नहि खरीद छै, एखन आम के सीजन चलि रहल छलै, केकरा घर में नहि आम बनि खा रहल छै लोक, लेकिन ई नहि ला दै छै से हमरा बड्ड मोन भेलै खायके, तऽ पाइ नहि रहै ताहि दुआरे। बात कर छी अहाँ, कहियो कहलहुँ अहाँ हमरा खोलि के से हँ बाबूजी हमरा आम आनि दिअ, खायके मोन करैया? लेकिन बेसी जे चटर पटर जी करैया तऽ हमरा कहल करू। अरे पाइ दऽ कऽ हम खरीद देबै। आँय, कि चोरी के धंधा, चोरी के धंधा करब अहाँ? बाबूजी, हम नैहरा में एते चोरबै छलियै, कहियो नहि पकड़ेलियै, आइये पकड़ा गेलियै। बाप रे बाप, ई तऽ नहिरे से चोरनी आय, ई तऽ ये, आम नहिरे से उठाउ, आम चोरनी। उठाउ। उठा के लाउ आम। हैया लिअ तऽ। केहन केहन लोक सब आबि जाइए। आम हम दै छी। बाप रे, निकाल निकाल आम सब। देखू सब आब जे गलती कऽ देलकै हमर पुतहु, ओहि बात के बिसरि जाउ, बिसरि जाउ। ओकरा तरफ से हम अपने क्षमा मांगे छी। बिसरि जायब, लेकिन जे आम जे चोरेलक हँ तकर भरपाई करबै ने अहाँ? अरे आम कते चोरेलक हन? कए गो रुपैआ भेल कहू, कहू। दे देथिन 20-30 गो रुपैआ। लाउ लाउ, जे आम चोरेलक हन ओ लाउ। दे दियौ आम, दे दियौ उठा के। अब की करबै जब ओहने लूही निकलि गेलै तब ओकरा की कऽ सकै छी? अहाँके चाल चलन कते नीक यऽ, एकर केहन छिकरनी वाला चाल चलन है। हे भगवान, हम की जाने गेलियै ई एहन लूही एकला, हम की जाने गेलियै। अगर हम जे जानतियै ई उठा। चोरनिया चोरवा खानदान के यऽ, तहन तऽ हम अपना बेटा के एकरा से बियाहे नहि करितहुँ, बियाहे नहि करितहुँ। आँय, नहीं, ई सब आदत नहीं ना कतौ ठीक नाम है। गाम हंसा देत, ई कतौ सब नाम शिक्षा गाम। नहीं ना ठीक है यौ। नाम घिना दऽ के बनायत की? 20 गो रुपैआ राखू। चलू उठा जाओ। आ हे, ई बात कतौ रास्ता पेरा में नहीं बाजबै से फलामा के देखू पुतोहु अहाँके हमरा नीक चोरी बात कऽ कहै छी। हमरा लंग कही तऽ कोई बात नहीं, दोसरा लंग करब ना तऽ मार खा जाब अहाँ, बुझलियै ना? मारि खेतै, बेइज्जती के बेइज्जती हेतै। कतेक बोले नहीं छी, सही बात बजै छी अहाँके। जाउ। जा, बिरबा उठा लियै, जाइ छी। जाओ जाओ। मुँह जे गोबर गोबर ताकैया। बाबूजी। मुँह ताकैया हैं? एहने काम कर छी अहाँ लूही वाला। अइ ओहने बेचारी छलै तहन आब छोड़ो देलक अहाँके। हैं? नहि जाइए, कते बड़का बेइज्जती कर दे। बाबूजी। अहाँके चक्करमे हम बात सुनलहुँ, सुनलहुँ कि नहि? हैं? एहि तरीका हमरा पर कोई ऊपर उड़ियो उठेलक हन आ से ई सब हमरा ठोठिया दैया, बात करैया। से तऽ आइ केलहुँ जे केलहुँ, आइ तारीख के बाद ई सब काम कखनो नहि करब चोरी के। नहि बाबूजी, आइ हम आब जे केलियै से केलियै, हम कान पकड़ै छियै, लेकिन आइ दिनसँ हम एहन कर्म नहि करब। अरे जे भी खाइ कुछ खाइ के रहे हमरा कहू, हम खरीद के देब अहाँके। आँय? ठीक छै बाबूजी, आब गलती हमर माफ कर। चोरबै वाला धंधा बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ कोइ गरीब आबै है कन कोनो व्यापारी बेचै सामान बेचै लए, आँय, तऽ ओकर की करबै? अहाँ सब चोरा लेबै? आँय, अरे गरीब आदमी है, दूगो रुपैआ कमाइ लए आबै है। आँय, ओ अपन घर परिवारके दूगो रुपैआ कमेतै तकर बादे ने देखतै घर परिवार यौ। आ एना जे चोरीके धन्धा करबै ओ ठीक बात भेलै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। कोनो सामान अहाँ चोरैयौ नहि कोइ व्यापारीके।